पौर साल नहि सफरलै नया साल एबरी तऽ बढ़िआँ जकाँ मनबऽ पड़तै तब पौर साल ओते समस्या ओते दुःख तकलीफ काटलियै धानमे काल लगै छै लोकके देहमे काल लगै छै माल जालमे काल पकड़ि लेलकै एबरी तऽ बढ़िआँ जकाँ मनेबै खूब बढ़िआँसँ पूजा पाठ कए कऽ एकदम काम करऽ पड़तै कतऽ तैयारी भेल छियै कतऽ बाजार जाइ छियै नया साल छै नहि था यऽ अरे पूरे हीरोइने जकाँ बनि गेलियै तऽ अहाँ कथी जेबै धूलो माटि लगा के जेबै लिअ जाउ कथी भेल से नहि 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 कोनो बात छै सुनू ने कथी भेल कहलहुँ कि जाइ छियै ने तऽ नहि कोनो बात हमरो लए एकटा कोनो चीज नेने आयब चिकनके ए बूढ़ भए गेल आब और मन होइया से जमाने होइल फेर मोर पीने के शौक यऽ कि चौका बैठे के शौक यऽ ओना तऽ कहलियै हम अपने जेबै बाजार आब कहै जे मूस केलक हमरा जतरा तैयारी होइस पहिले अहाँ तैयारी होइत रहियै से मूस केलक जतरा बिलाय भेल यौ कहलियै अपना से जेबै एहि बेर नया साल बढ़िया जोका अहाँ मनेबै जेबै तऽ कथी लेबै से चलू ने दुनू गोरा जाइ छी कह हम जाइ छी ओकरा संग कह भए गेलै ओहिसँ नीक हम साधु मन संग चलि जेबै श्याम मन्दिर हम अहाँ संग नहि जायब हम असगरे चलि जेबै बाटा लागि जायत ने तऽ हमरा कहै छै इज्जत ने बाटा लगे बूढ़ घर वाला संगे जाइ छै तऽ इज्जत में बाटा लागि जाइ छै लोकके ने लगतै ने तऽ कहतै कि मौगी के बाबाजी संगे चलि जेतै। छै 80 बरस के तऽ बाजा बाबाजी संगे जेबै लेकिन हमरा संगे नहि जेबै नहि अहाँ से नीक बाबाजी और नीक रहै छै एना केना करना जान बाबाजी से क्या लात हँ कथी भाई करबै सड़ से? गेल छियै भाव कहै छियै भाव कहने छै महीना महीना पर महीना भए जाइ तब नहाय छियै एक महीना पर नहाय छियै जेना बेमारी कोनो भए गेल छै तहिना भाव कहैत रहै छै सड़ल पर ए हमरो ने हमरा सरलता जाय छै पूरा खटखट नहि करू से बुझलियै ने हमरा जाय दिअ पहिले ता बाते तैरे बज गेलियै तामा चढ़ि गेल धाँसिना बाबाजी संगे चलि जेतै सुनते अड़ोसिया पड़ोसिया के छोड़ा के नहि मानै छै अरे बाप रे बाप हमरा अड़ोसिया पड़ोसिया के डर है ओकरा डर से हम घर में नुका रहब जो ने तोरा अपन हीरोइन बनल लिया तोरा हमरा से कोन जरूरी छौ कोनो जो जरूरत नहि लिया जे हेतौ नहीं तऽ लिया नहि जरूरत हेतौ तऽ रहे नहि लिया नहीं कहियो जरूरत रहे आ नहीं रहते देखो बात लोग के बात मार बजै छै खा- एकटा एकटा कनि मिलान सारो बात बजै छै बजैयो बजै के लोक के तरीका होइ छै बगुला जकाँ पेड़ा छी ताकत रहै छियै तऽ कोना से माछ खेतै नहि केना के अपना रास्ता मुँह से पिलाइ तऽ कहल तुरंत रास्ता ए अपना ताकत मुँह से रहबै। केना के कहल गेलो बाबाजी संगे चलि जेबै तोरा संगे चुपचाप नहि हम जाइ छी जाओ जे करब नहि छलियो पसंद तऽ ओहि दिन में कहि देती दोसरे भेटतियै तोरा जुगा सुंदर नहि भेटतियै मुँह दुबरे भेटतियै नहि रहितियै मुँह कान तऽ नहि रहितियै एते बेजत तऽ नहि हेतियै बार बार जखनी कतहु जायवला आबैवला बात करै छै तखनी तू हमरा एना बेजत करैत रहै छी बेसी बाजी तऽ मुँह फोड़ि थोड़ि देबो बुझि गेलियो बुझि गेलियो तू रहबी नहि यऽ हमरा घर अङ्गनामे हम बुझा गेल छै बात देखी की कहलियै एखनी एकरा बाप रे बाप एको दिन हमरा वैल्यू दैत रहै छै तहिना असगरमे आ तहिना कतहु जाइत आबैत कला कतहु जाइतो रहतौ नैहरो जाइत रहतौ तऽ सङ्ग सङ्ग नहि जेतौ विदागरियो करबै लए जेबै तऽ सङ्ग सङ्ग नहि एतै कहतै चल हम आबै छी जेना हम किछो बुझबे नहि करै छी नहि रहए पसन्द तऽ बाप माय बाप मायके कहि दिअ पड़ै छै हम नहि करबो ओहि घरमे कए लेतै आ जिनगी भरि एहि लोकके दुःख दैत रहतै कहले जा फाटि गेल कपड़ा तपड़ा पिन्ह कऽ तैयारी बाजार गेलै बाजार मन तऽ कहियो कहियो चलि जाय छोड़ि कऽ कतहु चलि जाय सार नौकरी तोकरी रहि जैतियै ओना की करबै धन माल रहि कऽ घरमे बोझ इज्जत नहि करतै तऽ बाहरमे के इज्जत करतै घरमे मायने ने बाहरमे मैं राम खेलन आ की भेलो रे कथी लए कानै छी बरे का कानै छी देखी रो लोग आब नया साल एलै या दू चारि दिन रहलै पाँच दिन तऽ ताहि खातिर लोग दोसर दोसर खुशी मंगनमे रहै छै जे 2021 एलै एवरी साल तऽ जे भेलै से तऽ लोकके सब कोइके दुःख पड़ि नहि कान नहि कान कथी लए नहि कानै कानै छी कथी लए तोरे तोरे हबो ढकारे छी बोरे देखी छोड़ा तोरे तोरे हुक हुक कान चुप न रे देखी तऽ की भेलो तोरा भेलो की से कह न की भेलो मोबाइल फाटि गेलैए भेलो की से भोरे से खेलिए जे भले भनसा भात खा के तैयारी भेलिए कपड़ा तपड़ा दै पी हाँ लगे न छी कहलिए नया साल आबै जाइ छै अपना से एबरी तऽ खूब बढ़िया लत्ता कपड़ा कीनब नया साल एबरी तऽ बढ़िया से मनेबै पोरका नहि देखली 2020 बीस आ गेलै हाँ से तऽ सबके बिसेले बोरे देखली रे दुनिया खराब मुश्किल के जतरा तऽ बिलय भेलै यौ की भेलै गेलै फुलचौकी बाजार तऽ बाजार गेल देखी रो तोरी तू नहि गेली रे कहै छियौ कहलियै चल तू जाइ छी तऽ हमहूँ जेबै कहै छै तोरा संगे जेबो आ एहनो कनिया होइ छै देखी छोड़ा के कलेजा फाटे नहीं छै देखे सुने में नीक हमको। बाप रे रे तू तो बाप देखी नहीं छै तऽ कोन हीरो से तू कम छी रे देखी त देखी त कोन हीरो से तू कम छी की कहल कोन अल्टर बात कहलको से एको रति इज्जत करै छै। नहीं कहना छै कनिया के नहीं कहना। कहलकै तोरा संगे जब बाबाजी संगे चलि जेबै, साधु महात्मा संगे चलि जेबै बाजार, लेकिन तोरा संगे नहि। बाप रे अब एहन बात नहीं कहना चाहिए, लेकिन ले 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 चुप ले चुप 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 आबत है ने साथिन हमहूँ कहबै रे कते कला 3-4 घंटा भए गेल हम तऽ तखनिये नाश्ता कए गेलियै गोहाली मे सुतल आबै दे ने ककरो ने देखै छियै मालो जालो ओहिना बान्हल छै। नहि तऽ तू तऽ अपन लोग छी, नहि ककरो कुछो कभी अड़ोसिया पड़ोसिया कहते कि बने होइ छै रम खेला अंगना मे बने बढ़िया बात। नहीं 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 होना चाहिए, लेकिन आन गाम मे कते इज्जत देती इज्जत तो बाप रे, लेकिन हे नहीं मानै छौ तोरा हे घरे मे इज्जत रहतो तऽ बाहर मे कोन बात। ओते दिना पहिनैयो ने हमरा कहना चाही तोरा जे कनिया कनि हमरा इनवाइलेट करैया हैं। कहलियै आइ मिलानी हेतै काल्हि मिलानी हेतै, दुनू गोड़ के भए जेतै मिलानी, ओहिना होइ छै कनि कड़गर घर के छियै, पढ़ल से लिखल तऽ छै देखैये लए ओकर घरे छै की पढ़ लिख एने एने लोग पढ़ लिख के गुँ घिचै छै घरे ओकर की ने की छै। हम तऽ कहलियै पढ़ल लिखल छै बुधिगर हेतै रे, तू कम बुझै छी तऽ तोरे लड़ा चला चले तो लड़े तो, लेकिन साफे ने भाइलेटे कए तऽ से हमरा नहि कुछो लेतियै नहि लेतियै। कथी कीर्तन भेलै? भजन गाबै छली कनि ओकर कुछो कुछो लए। सुनता बाप बेटा घूर घूर कर केना गेलियै। ये लो कथी भेलै? चलि एली एलियै देखै छियै ने बैग भरि मैं गेलियै। कह तऽ कनिया छोड़ा जे भोर से आँखि में लोर नहीं सुखलै तोरा इएह काम कमती में इनवायलेट नहीं करना चाही। कमती में कुछो छै तोहर घर वाला छै ना बुर ले ले छै गई मैं जे मैं घर वाला तखनी छै ना। बाजार गेली तकरा हम की करली, ओकरा बातो ने कुछो करली कथी लए। आ जतह दुनू गोला संग संग जतह तऽ की आइ तऽ सुनू ने की भेल रहि गेलै कहलै आब कोन चीज रहि गेलै से हमरा कहता। संग संग जतह ओकरो ने मन छै जे हमहूँ दुनू प्राणी बाजार की हो तऽ चलि तऽ अंगना घर में किया रहितियै, सो बात छै ने अंगनो घर में देखऽ पड़तै ने। एकरे ज्यादा तऽ तोही रे जेतऽ तू रोल सब किछो न आबितियै हम रोल लए लेतियै। अकरा कुर्ता भांगि गेलियै देखै छह कहलियै 2020 में अकरा सामान जे भेलै नहि छै बाबू, ओकरा दै लए तऽ 1 टका तऽ दए दही 4 टका तऽ ककरा केना के जा देतियै। नहि से तऽ हिसाब बारी कने संग संग संगे जतियै। संग जतह माल जाल के तऽ हम कुटी सानी लगाइए देने रहियै तऽ कोन बात छै। आ एते दूरा जतियै तऽ एकरा परेशान भए गेलियै, पैदले हम गेली गाड़ियो ने भेटलै। साइकिल रहै ने अपना घर में कहलियै तोरो दुनू चढ़ल गोरा न चलि जतियै। तऽ की भेलै आउल हम सामान नेने एलियै ने तऽ अहाँके कथी मन दुखाइया। की नेने एली की नेने एली? ना, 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 झिल्ली ने गेला झिल्ली नहि नेने ई तऽ बेसी 8 जाम भागवत में जाइ छै ने। हाँ कीर्तन भजन भगवान के नाम में तऽ ई पूरा देश कतबो कहि अकरा हम हैया ई नेने माइक भगवान के माइक उएह लग नाचबा नहि, ओहिमे एमली फायर छै कतौ नहि हॉर्न छै कतौ, एकटा लए लेलकै कहै छै माइक तऽ छुछे वएह टा एहिमे बजतै। सही चीज छै तऽ देखी तऽ कहै छै सब चीज देखू पहिले ओ एतेटा नहि रहै छै नांगर एतेटा ने बजैत रहै छै से केना छै? यहाँ में सब चीज आब नया साल में नया मॉडल एलै ई। नया मॉडल ये बाजू ने पहिले नया मॉडल की नया मॉडल बजै छै बाबू बजै को छै रे। कहीं नहि कहि रे, फ्रेश में कही ने फ्रेश में आप लोर पोछा छै बाप रे बाप पोछा लोर सब बाबू हेलो बजै छै गो बजै छै रे। बाबू के नाम लिअ ने बाबू ओहि तऽ आवाज निकलै छै। बाबू गो हाँ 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 एतऽ बजै छियै हम एहिमे बाबू गो हाँ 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 की एहि दना निकलै छै ताहि दुआरे हम कहै छै बड़ी नीक ना एलै गो। देखना रिया कहियो ई तोरा आब तऽ नहि आब के मन खुश रह कते में देला ई हाँ? 5000 में लेलिए की तोरा आब तऽ हेतियो 5 8 में अपना कते आब हेतै कुछो ने नहि की लेलिए। हे हम आब तोरा कीर्तन कते भजन दिना गाबै कहै लए। छलियै हमरा पुलिस अभी नहि मानै छै की? मानै छै गो ताहि देखी खातिर छोड़ा की अखनी केहन खुश छै तखनी तऽ हेलो। कानैत रे बाप रे बाप बाबू, बाप कान कान के पतिया आब हम कीर्तन में जेबै हाँ इएह माइक लए के जेबो इएह लए के जे तू बढ़िया आवाज रुकि रुकि चलै छै एहिमे नहि रुकि रुकि चलै छै देखै छी कते नीकसँ बजै छै देखै छी हाँ बढ़िया माइक से बजै छै। अरे बाप रे हाँ हेलो की की बजते रहै छौ रे अब बढ़ि गेला बुझते रहे बजते रहे छै काम बेसी करे वाला छै ने तऽ की बाप बजते रहे छै रे बाप गे आब तऽ आब भरि तऽ तार खुशी से हेतै बता छै हमरा तऽ मन चप चप करै अरे छै हमहूँ जेबै ने जॉन करे ला हमरो दिह एहिमे एहिमे बज हाँ जॉन करे ला जॉन करे ला जेबै एही लए के जेबै एही लए के हल्ला करि के दे हल्ला कए देबै तहीमे दौड़ले सब चलि एतै एहिमे कही ने हाँ के से हमरा जॉन में छ चलि आबऽ तऽ चलि एतै ने एके बेर में की बढ़िया है। मन खुश भेल बाप रे बाप लंगना के पूरा कपार उठा लेने रही तब दुनू बाप बेटा मिल कऽ हेलो हेलो हे आब हम बुझि गेलियै यहाँ हमरा ठीके मानै छै न तऽ हम एते दिना कहै छलियै हमरा नहि मानै छै। कहै छी बाबू कहाँ जखन से तू गेल हँ हाँ अंगना में बैठ के तरे तर गमछा भिजा से लेलकै ने कानैत बाबू हम कानैत जखनी गमछा जाइ छियै भिजा ना हम जखनी जाइ छियै हाँ हम बैठ के सुनै छकी खूब सुनै छियै। हम कहै छी हम नहीं का सुनै छी। ओतऽ जाब ना अपनो के दुइये बाबू गाबै आ बजबै। ई तऽ बेरा बेरी तें बजबही तऽ तोरा मुँह लग देबो हम बजबै तऽ हमरा मुँह लगल हाँ हे एकरा बंद करियौ तऽ दुनू प्राणी चलि बंद जाए भए गेलै अतऽ दाबै तऽ बंद हेतै। दुनू प्राणी चलि जाए कीर्तन में से चोरे कम लगता है असगर हमरा बाबू। हमहूँ चल जो पछाड़ी से। बाबुल कुछो नहीं ना लिया। बाबू ल मोकेलवा नहीं लेल हाँ गमछी न लेल छियै। उ छोड़ा छर के गुलबर कान में ना। दह छोड़ा छर के उ ए बाह नहीं ल जाड़ा में हेतै बाबू के देखने छियै। ना, ना, ठीक है, हे, बाबू तू मन हेहरू नहीं कर। और नहीं आयल छियै। नया साल छै ना एक चाल छै तोरा नया साल जे दिना चढ़तै तै दिन से पहिले तोरा लग ने एबो हम कुर्ता एकटा खूब बढ़िया जैकेट न नहि आयल छै जाड़ा कोट कहै छै एकरा कथी कहै छै ई लेलियै एसटी कोट 6000 में एसटी कोट लाव लाव लगबी तऽ अपना से उनटे देखी नहि तऽ कहै छै भेल कि नहि भेल ई पकड़ू तऽ फेर हमर बाप जनम पीन रहबै तब न एहिमे के दही ने तें तऽ छुच्छे बूढ़ भए जाइ छी तब कहैत रहै छियौ ने। फेर हमरो टाइम में ई लत्ता कपड़ा नहीं रहे। केहन लगै से देखू तऽ लगै मुखिया लगछौ नेता नहीं पड़ै छौ अभी नेता तऽ बाप लगछौ रे न बाप। ये बरी हमरा खड़ा करियह वोट में वोट में जितिए नहीं जितिए लेकिन खड़ा करियह। खड़े तऽ छी अखन कहाँ बैठल छी कोनो से। नहीं इलेक्शन में खड़ा करियह। नहि, वोट ठीक छौ ने? बाबू के एकटा कुर्ता सिया देबै। ले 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 बढ़िया काम केलक बाबू हमरो आब असगरो बाजार जेतै ने मुरही मुरही नहि लाबलियै। हैया लिअ ई अपन राखू अहाँ अपन एकरा सर के कनी बस्ता में बंद कर। मुरही जे छै से राखि दिअ। अतः अतः लाउ नाश्ता खेबै। नमस्कार जी हाँ दर्शक लोकिन अपने सबके हम राम खेलन 2020 के बाय बाय कहै छियै आ 2021 के welcome यानी कि स्वागत करै छी हमरा सबके यानी कि पूरा टीम के हिसाब से। नमस्कार। नमस्कार हम राम खेलन। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो के ताकि हमरो मनमे जे आशा छै बहुत आश राखने छियै दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए हमर वीडियो देखैए और जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।